जहियासँ लालू यादवके रोहिणी आचार्य जी जे छै से अपन किडनी देलथि यऽ, तहियासँ सोशल मीडिया पर मे रोहिणी आचार्य लालू यादवसँ अधिक जे छै से ट्विटर पर मे ट्रेंडिंगमे छथि। अतेक ट्रेंडिंगमे तेजस्वी यादव चाहे तेज प्रताप यादव सेहो नहि एखन फिलहाल छथि। बता दी अहाँ सबके जे आखिर की बात छै जे रोहिणी आचार्यके सरनेम आचार्य छै। लालू यादवके 9टा संतान, ओहि 9टा संतानमे 7टा संतानके नामके आगू सरनाम जे छै से यादव लागल छै, लेकिन 2टा बेटीके सरना आगू जे छै से सरनाम अलग छै, मीसा भारती और रोहिणी आचार्य। एखन अहाँ सबके वीडियोमे रोहिणी आचार्यके बारेमे बता रहल छी। बाकी ताहिसँ पहिने अपन परिचय दऽ दी। नमस्कार स्वीकार कयल जाउ। हम शिवम कुमार चौधरी और एखन अहाँ सब देख रहल छी जागू मैथिल। दरअसल लालू यादव के दोसर संतान के रूप में रोहिणी आचार्य जन्म लेने छलथि यऽ, जे जब जन्म ऑपरेशन के माध्यम से भेल छलनि। और ई घटना पटना के जे हॉस्पिटल में रोहिणी आचार्य जी जन्म लेने छलथि यऽ और जे डॉक्टर हिनकर जन्म करेने छलथि यऽ कमला आचार्य जी, दरअसल ई नाम ओही हुनके नामसँ जे छै से ई सरनाम जुड़ल छै। लालू यादव ओहि समयमे मुख्यमंत्री पद पर नहि छलथि यऽ, लेकिन प्रसिद्धि हुनका बहुत पहिनेसँ छलनि यऽ। कमला आचार्य जी जखन हुनकर जब बच्चाके जन्म भेलनि तकर बाद लालू यादव जी हुनका पुछलखिन जे आखिर अहाँके कतेक फीस भेल। लेकिन लालू यादवके फैन फॉलोइंग बहुत पहिलेसँ रहलै यऽ, तऽ कमला आचार्य जी हिनक बहुत नमहर फैन छलथि यऽ, जाहि कारणसँ ओ फीस लेबासँ मना कऽ देलखिन। लालू यादव जी जखन बहुत जिद केलखिन तकरा बाद ओ कहलखिन जे एकटा काज अहाँ करू, जे हमर जे सरनाम छै से अपन अहाँ एहि बेटीके दऽ दियौ। तऽ तहिएसँ रोहिणीके रोहिणी आचार्य टाइटिल पड़ल छै। बाकी एहिके लऽ कऽ जे छै से बहुत कहानी छै, बहुत रङ्गके छै। अगर अहूँके मोनमे कोनो कहानी अइ तऽ कमेंट बॉक्समे जरूर बताबी और एहि वीडियोके अधिकसँ अधिक शेयर करी। जय मिथिला, जय मैथिली।